कनिया की भेलन बाबूजी? कनिया तू एतऽ चल एला, घर उर बढ़ा निकल। हाँ, घर और लगेलिए। घर उर बढ़िया से लगा देलू ना? हाँ, लगा देलिए। कनिया पानी लावा कनी। या पानी लो। बाबू की भेलन? की कहै छ कनिया, दम्मे नहीं देल जाय है। कनी बेटा से कनी बात करवा दीता। बाबूजी बेटा से बात करथुन, हम बात करावे छियन, बेटी के बदला बेटी हम हियन, अभी फोन लोग के अबै हन बात करा। हाँ कनिया बात करा दा। चलो तो बात करो। बउआ रे, हाँ दम नहीं देल जाए रे बउआ। कनिया ख्याल रखे है ना? अच्छा अच्छा ठीक है, आवे छी। हाँ ठीक है बउआ। हाँ मान दान करे है कन, पानी उनी देलक हन काफी। तू ठीक से रहिया बउआ। ठीक है रखे छियै। हाँ ठीक है, ला कनिया रख दिलका। जदाय जदाय ये तो आओ लेट क्यों नहीं जेबक? आइए पूरा दिन ये काम काज के लिए तो नहीं छुट्टी मिलल, आइ करब तऽ की पहाड़ टूट जात। ओना के कहले कहलिए चाल क्या दीदी सवेरे सकल तैयार होकर अब चलब गंगा का नहाय ला, आ एकरा तऽ कनको चाय के नहीं है, कन मौगी के कहल कन की दून। अरे लोग गंगा का जेतै कतऽ एते सोच कऽ जेतै, जेनाही मन तेनाही चलि जेतै। आ देखी जदा जदा हम कहलिए कि हुनकर साउस बरहर जाय है कन, ओहि चलते हम एहिमे पराठा भुजिया चूड़ा सब भूजि कऽ लऽ लेलियै कि रास्ता में जेबै रेल गाड़ी में तऽ खेबै। हाँ जदाय कोन आरी धूरी हो हम चलि एली से नहि जान भक, एकर घरे है कन गली में। आ दाइ गे दाइ ओहि रसना के बहू के तऽ कह जाइ छियै मौगी बड अथी है कन, जल्दी नहि मानैत रहै, जेना बुझाइ ससुर साउस के सेवा में लाग कहलकै नहि जे एते दिन कैला टघराब, एते दिन कैला नहि टघरा देबै बढ़िया से जाइ छी सेवा करै ला, कहलकै नहि। एते कहूँ लेट केलकै हन, जल्दी जल्दी नहि जेतै कहलकै नहि की दुन। देखी तऽ ओ कनिया कते दूर रहि गेलै, अखन तक जे है एलै हन नहि। आ हमरा जे दाइ दाइ बक मात कतऽ एकर तऽ लाजे बीज नहि होय अपन। चलू ने लेट भऽ गेलै। लेट हो गेलै। आइये कोन अथी मूसा के बिल में ढुकल रहै छै यै? बाप रे बाप, जेबै जे कन मले मास भऽ गेलै खतम। मले मास हो गेलै। आ लेट करू ना, लेट करू आब कहलकै नहि। जल्दी चलू, जे कन गाड़ी छूट जेतै तऽ लेट भऽ जायत। आइये आ कहली खाय पियै ला सामान सब लेलियै हन कि नहि? हाँ ना लेलियै हन, सब कुछ पैक कऽ देलियै हन। कथी लेलियै हन? हम लेलियै रोटी भुजिया परोठा। आ कहली पैसा सब ठीक के लऽ लेलियै। हाँ, पैसा चोरा के। आइये आइये कहली कि अपना सब तऽ जाइ छियै, अपना सब छियै मूर्ख। जेता जेता वहाँ नहि देखलियै अयोध्या के मेला में गेलै, कते गेलै अथी तीर्थ करे ला, कते भूत लेलै, कते मरलै कटलै। ठीके कहै छी। हाँ जेता जेता अपना आर तऽ छियै अनपढ़ देहाती गवार, पढ़लो लिखलो नहि छै। पढ़ल लिखल के संग लेबऽ के चाही। सुनू ना, एगो दिमाग हम लगबै छी। अरे उ रसना के बहू जे है बढ़िया पढ़ल लिखल है कन। ठीके कहै छी। हाँ ओहि मौगी के तैयार करब, नहियो पैसा होतै तऽ भाई चलू ना, चलू ना, पैसा के लिए कथी सोचे के है यार। हाँ चल नहीं हेतै तऽ ओहिमे से कनी हमहूँ दऽ देबै पैसा आधा। जेता अपना दुनू आदमी मिल के भाई पैसा के की कमी कर। उ जे है कन ढोछी सौसे ससुर के टघरावे में लागल रहै। चलू ना तऽ अपना सब ओकरा जे कोल्हा के टघरा देबै। हाँ चलू तऽ सुनू ना, एना नहि टघरावे के, ओकरा प्यार से मनावे के। कहली कि अरे लेर गाड़ी पर जे चढ़बै आ कथी कहै अमलेट फार्म, अमलेट फार्म नहि रहै है। आ कथी कथी लेरेन जेता चढ़ि के जाइ छियै लरेन पर लेल गाड़ी ओ उ वाला। हाँ ओकर जे हमरा नंबर तंबर पढ़े तोरे नहीं आवे है कर बुझलिए। जे दाग तऽ उएह तऽ हमहूँ कहली, हमरो नहि पढ़े आवे नहि अहूँ के पढ़े। आ उ मौगी रहतै तऽ उ मौगी के बढ़िया से जान पहचान पढ़ल लिखल है कन, एक एक पूरा बता देतै कहाँ पर किस केकर सीट है, कौन सीट नंबर, टिकट नंबर, पहले अथी प्लेटफार्म नंबर सब किछु बता देला। देख छै गाड़ी के नंबर कह 11035 एक नंबर पे आ जाइए प्लीज। तो ओ हमरा बुझे नहीं आवे है कर की कहते नहीं कहते, हमरा ओते पढ़ल लिखल हम देखै छी। बस बुझे तऽ हमरो नहीं आवे तब ना कहै छी तू रसना के बोकी संग कऽ लै छी बुझलियै। आ चल चल बुझलियै चल। एक्शन। हैया दीदी आँय? अरे कहली हम लोटा भुला गेलियै। जा लोटा तऽ कहली- हम छोड़ि देलियै घर पर। अरे छोड़ देलियै तऽ की है, तीरथ करे जायब तऽ नया लोटा कीन कऽ केला नहि जल चढ़ायब। हे हैया दुकान तऽ लागे है सामने में, पूछै हाँ, छी चलू ना। तऽ। देखी आ देखियौ तऽ दुकान तऽ बड़ सुंदर है कन। जो दाग हाँ इधर आवा ना, कोना में नुकाय छा नहीं है लोटा वो बक बदल खसुआ के लोटे सन के मुँह छिया रहल है। तऽ चलू चलू। देखी तऽ हैया देखना गे दीदी के दीदी हाँ ये कहली बोतल बहुते है कन एकरा। तऽ ओतऽ लोटो नहि लेलियै, एगो डब्बा इएह सुनू ना, चल, एगो एगो लऽ लू, एगो हमहूँ लऽ लै छी कन वहाँ से ले। गंगा का से ओकर ढक्कन नहीं है, ई ले। गंगा जल लाबे ला की। हाँ चलू इएह में गंगा जल भऽ जेतै दुनू गोरा के। हाँ एगो में अहाँ भरि लाब, एगो में हम भरि लाब। चलू ओकरा ओहि मौगी के आवाज रोशना के घरवाली के कहै छियै। ये रसना के घरवाली छी ये, ये कन्या देखी तऽ सुनबो नहि करे। अबै हन बाबूजी कोई आवाज दे हम। ठीक है कन्या जा। कते लेट लगबै है दीदी तऽ- यार। की भेलन दीदी, कथी ला बोले? आइए एनिया आउ नहीं यानी। अरे हम सब नहीं अंगना के अंगना घर जाइ छी, अहाँके सास ससुर सब नहीं नीक है। देखै छी अहाँके घरो वाला बौआ जे है रसना सेहो केना दुना नाप सनाप बजैत ताहि दुआरे नहि रहै, जाइ नीक छियै। नहि लागै है देखै छियै ने। ओहि चलते। आ कहली की अरे मलेमास चाहे लोक नहाय ला बुझलियै, चलू ना सब गोरा नहाय ला, हम अथी सब चलू जाइ ना। छियै, हम आ कुशोथरवाली। हम नहीं जेबन, हमर बाबूजी के तबियत बहुते जोर खराब है, हम चल जेबे त के देखते बाबूजी के? बहुत जे जोर दा जे दा सेवा पानी करबे करबै। जे गंगा का सब दिन तऽ हैये है कन बाबूजी आ माँ जी। हाँ आँय ओकरा सेवा पानी तऽ करे के हैये है, ओहि के साथ साथ अरे गंगो कात नहा लै के चाही, लोक घूम फिर लै के चाही, हाँ मन के शांति हो जा है कन, हाँ। सब कुछ नीक रहै है। मलेमास खत्म भेलै हन, आ गंगा कात जायब नहा सोना लेब तऽ जते पाप है सब उएह में रहि जेतै, हाँ। गंगा जी में रहि जेतै। गंगा जी नहाय के नहीं जाय के, चारो धाम त माय बाप के चरणों में, त फिर हम गंगा यमुना नहा के की करबे? हम एती सब कुछ कर लेबे, नहीं जेबे गंगा जी चलू ना। नहाय ला। हम है, सुनलियै अहाँके कन्या। बोलाबै लए। चलू ना या। अरे कोई देखते बौआ है ना, बौआ देखते ताले एक दू दिन, अरे आइ जेबै आ काल्हि एबै की हाँ, दीदी? हाँ। हम सब जाइ छी कि नहि? हमरा सबके सएह कहै छलै नहि जाय के, किन्तु तैयार केलियै कि नहि केना केना केलियै? ओकरा पोल्हा के कहि के तकर बाद एलियै आ हन। कहली की एगो एगो हम सब डिब्बा लेलियै हन अथी हाँ। गंगा जल भरै ला। हमरा माय बाप से बढ़ के हमर ससुर, हम छोड़ के नहीं जायब। कहल कोई नहि की दू नहि ये, अहाँ जे कहै छै माँ जी माँ जी या बाबूजी, उ बुढ़वा जे होइत भेल बुटना दू फुटफुटिया कहि के तऽ बदर गेठा हाँ, कनिको तऽ हेबे बनता। से ओकरा ला कते ई अमलो पिए जाय सेवा करे ला, एत्तर के तर गोत्तर ससार गे दाय। हमर ननद हमरा ससुरा नहीं बसे दे छलै त हमरा सास से बढ़ के हमर ससुर जी हमरा केलखिन, त हम केना छोड़ दिए बताओ? जय हमहूँ सब छोड़ि सब देलियै, दिन नहि तऽ गेलियै। करबो करब हम सब, हमर अथी साउस जे कर हाँ, डीएमसीएच में भर्ती है तऽ की ओकरा पीछे पीछे रहब? उएह कहल कोई नहि, ओकरा चलते की अपन शौक पूरा नहि करब? हमर ससुर जे है गेल छलै बिया गिरावे, कोदारि जे है पैरे पर चला लेलकै हन, गद- काटि लेलकै हन। ओकरा हम जाइ छी। कहल कोई नहि की दून अहाँ सब हाँ। जाओ, हम नहीं जायब। है हे, चलू ना। कहली की अरे हम सब मूर्ख छियै, अहाँ कनि पढ़ल लिखल हेती ना तऽ ओ हम कथी कहै अमलेट फार्म आ हाँ, रेलगाड़ी ठीके कहै छी। सब अथी बता दितियै आ टिकट नंबर सब, ओहि चलते हम कहली की जे कनिया के लऽ दै छी, सही मगर बात अहाँ कहै तऽ छी। कहै छी हम जेबे नहि करब। बक हे, चलू ना, लेट भऽ जायत, गाड़ी छूटि जेतै। हम नहीं जायब, अहाँ सब जाओ ना, गाड़ी के टाइम भेल जाय है, हम जे बाबूजी के छोड़ के दाय, नहीं जे नहि जायब। जाओ। सब जाओ। अहाँ बाबूजी के दूध दू कऽ ओहि कथी कहै चन्ना अमृत लऽ कऽ आ पी लू। हाँ, त हम जाइ छी। बस जाओ आ जा दर बिटना के सेवा पानी करे ला। एते देर जाओ, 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 कहलियै, करू कना। बाते नहि बुझै छै। कहल कोई नहीं, हाँ। ई नहीं समझे वाला, ई सबसे ससुर के अमलो पिए वाला है। देखै कहल छियै कोई ने, नहीं की तू। कते दिन से छोड़ हटाओ। हाँ चलू अपना सब, चलू। अरे संगी मिलिए जेते कोई नहीं कोई हाँ। स्टेशन पर। हम सोचलियै कि अपना सब कते देर से बतियाइत एलियै। हाँ जे रास्ता में भाई हम सब पढ़ल लिखल नहीं छी, तऽ एगो दुनू दियादनी छी, आँय जे जाइ छी आ ओहि कनिया के कहबै कि जे चलू, हमसब पढ़ल लिखल नहि छी। बे, अहाँ तऽ बाजियो लेलियै कनि, कोन दिन कनि अमलेट कथी कहलियै? अमलेट फार्म बे, उएह आ हमरा रेलगाड़ी तऽ हमरा कहाइयो नहि आबै है ओ सब। आ कहलियै एकरा लऽ लै छी तऽ इहो जे है कन ऐठे है कन। छोड़ू, हटा, चलू। दूर चलू। आ कहली की, हाँ। अरे कोई न कोई संगी मिलिए जेतै। आउ नहि तऽ की। ई मौगी बड़ी इतराइ है कोन। गुस्से में कहलखिन लेकिन ठीक कहलखिन। माय बाप के चरणों के धूल चरणामृत से कम नहीं होय है। सास ससुर के सेवा करू, सास ससुर भी माय बाप के जैसन होइ छथिन, अहूँ सब सेवा करू। देखलियै कनिया? हाँ। कनिया जे कहलखिन ओकर रोशन के घरवाली, हाँ। जे ठीके बात कहलक दिया, बुझलियै? हाँ। जे गंगा कमला से ओहो कोनो कम नहि होइ है, बुझलियै? अरे दीदी, हाँ। अरे गलत तऽ अपना सब छलियै जे ओकरा गलत रास्ता पर लऽ जाइ छलियै। ठीके कहै छी। कनिया तऽ ठीके है अपना हाँ। जगह पर। आ देखियौ, पढ़ल लिखल है, संस्कारी है। अरे ओ दोसरा के बहकावा में नहीं बहके वाला है। नहि। और अहूँ सबके कहै छी दर्शक लोग, हाँ। देखियौ, माय बाप सास ससुर होइए, बड़ बुजुर्ग के चरणों में चारो धाम होइए। अगर ओकरा अहाँ सब दिल से अहाँ सेवा करबै तऽ देखियौ, अहाँ के हर मनोकामना पूरा पूरा हैत। करत।